गुरूणां गुरवे नमः। ॐ ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्द। अरे, फ्रंट बॉक्स कहै छी, इशारो नहि बुझै छी। ओकरा ओहिना बैसू, बैसू। इशारा नहि बुझै छियै? आनन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मविदये वासिष्ठाय नमो नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तर्वो विनेदुः तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बभु एक, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। उलंग सिंधो सलिलम सलीलम यह शोक वहणी जनकात्म जाया आदाय तेनैव ददाह लंका नमामि प्रांजलिरांजनेयम। सिय राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जुग पाणी। करहूँ प्रणाम जोरी जुग पाणी। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। गोविंद जय जय गोपाल, जय जय गोविंद। जय जय गोपाल, जय जय गोविंद, जय जय गोपाल, जय जय राधा रमन हरि गोविंद, जय जय राधा रमन हरि गोविंद, जय जय। गोविंद जय जय प्यारे गोपाल, जय जय। गोविंद जय जय प्यारे गोपाल, जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। ते सबकी जय जय मुरारी की जय जय। सबकी जय जय मुरारी की जय जय। बाके बिहारी गिर धारी की जय, बाके बिहारी गिरधारी की जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय राधा राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय। दूसरी बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। श्री राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। भागवत भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। गौरी शंकर भगवान की जय हो। जय जय श्री राधे राधे श्याम नाम महाराज की जय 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 श्री राधे राधे श्याम नाम महाराज की जय। जय। राधे राधे। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन इको कम कर दियो तो। राधे राधे। भक्त वत्सल शरणागत वत्सल दीनबंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित परम पुष्पमाराध्य श्री राधा गोविंद भगवान का बारंबार वंदन करे, भागवत भगवान को कोटिशाह वंदन करे। मानव जीवन के एकमात्र धन भागवत कथा श्रवण हेतु उपस्थित समस्त श्रोता बंधु के बारंबार अभिनंदन करे। भागवत के पंचम दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी और बड़ा प्रेम भाव से भगवान का ध्यान करेत भागवत भगवान के चरणारविंद में अभिनंदन वंदन करेत ओहि जगह पर पहुंची। काल्हि बड़ा धूमधाम से सब गोटे कलका प्रसंग में राजा परीक्षित परमहंस रोमणि सुखदेव भगवान से प्रश्न केलखिन प्रश्न केलखिन देवक्याम वसुदेवस्य जातो यश चिकीर्षया। देवकी मैया के कोख से प्रकट भ क भगवान की सब केलखिन। ई सब बड़ा सुंदर सुंदर प्रश्न केलखिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। आहूय विप्राण वेद ज्ञान स्नातः शुचि रलंकृतः वाचित्वा स्वस्थयणं जात कर्मात्मजस्य वै। कारयामाश विधिवत पितृदेवार्चनम तथा। नंद बाबा के आंगन में भगवान पुत्र रूप में प्रकट भऽ गेलखिन। नंद बाबा के जखन ई बात पता चललनि तऽ बड़ा विलक्षण आनंद हृदय में प्रकट भऽ गेलनि। नंद बाबा सबसे पहिले ब्राह्मण सबके बजेलथि, जिनकर आशीर्वाद से ई शुभ घड़ी जीवन में एलनि, हुनका सबके बजेलखिन, जे सब नित्य प्रति नंद बाबा के लेल यज्ञ अनुष्ठान करै छलखिन। संपूर्ण जगत के कल्याण के लेल ब्राह्मणगण सब पूजा पाठ करै छथि, लोग प्रणाम करै छथिन, आशीर्वाद दै छथिन। यज्ञ केनाइ, वेद पढ़नाइ, वेद पढ़ेनाइ, यज्ञ करेनाइ, ई सब काज भगवान ब्राह्मण के देलखिन हन। दान देनाइ, दान लेनाइ, ई छटा कर्म ब्राह्मणक छियै। क्षत्रिय के कर्म छियै वेद पढ़नाइ, यज्ञ केनाइ, समाज के रक्षा केनाइ, शासन केनाइ, ई क्षत्रिय के काज छै। वैश्यक काज छियनि वेद पढ़नाइ, यज्ञ केनाइ, दान इत्यादि केनाइ, वाणिज्य व्यापार इत्यादि केनाइ, गौ सेवा इत्यादि सब हुनकर काज छियै। चतुर्थ वर्णक काज छियनि हिनकर तीनू गोटे के सेवा कऽ के अपन जीवन यापन केनाइ। अलग अलग सबके देलखिन। तो वैदिक ब्राह्मण सबके बजा के नंद बाबा बाचित्वा स्वस्थयणम जात कर्मात्मजस्य वै बाचित्वा, वैदिक ब्राह्मण सब बड़ा सुंदर सुंदर वेद ध्वनि कर लगलखिन। नंद बाबा देव कर्म, पितृकर्म सबटा कले, दान कर्म विधिवत कऽ रहल छथि। ई नहि जे एहिके बदलामे एहि लऽ कऽ कऽ लिअ, विधान पूर्वक कऽ रहल छथि। हमरा अहाँके संसारक जे आडम्बर छै ओकरा बड़ा विधानसँ करै छै, ओहिमे कमी नहि हेबाक चाही। श्रृंगार पेटारमे कमी नहि हेबाक चाही, भोज भातमे कमी नहि हेबाक चाही, विवाहके बरियातीमे कमी नहि हेबाक चाही, लेकिन अंगनामे घी नहि रहत हवन करे कालमे, एतनी से काज चला लियो। दूब नहि रहत, एतनी से भऽ जेतै, आब के जेतै खोटै लए, इएह से कऽ लिअ। बेलपत्र एतनी छै, इएह से कऽ लियौ। तऽ कहलखिन ई विधिवत नहि भेल। विधिवत भेलै जे ओकर पूरा विधान पूर्वक कयल जाय। विधान पूर्वक कर्म नहि करे के कारण व्यक्ति के समुचित फल के प्राप्ति नहीं होइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। धेनुनाम नियुते प्रादात विप्रेभ्य समलंकृते तिलाद्रीण सप्तरत्नौघ शातको माम भरावृतान। 2 लाख गैया गोदान केलखिन, 2 लाख अन्न के पहाड़ के ढेरी लगा के। ढेरी मतलब ई छोट छीन ढेरी नहीं है, अन्न के एतेक ढेरी जे एहि कात यदि केओ बैसल छै तऽ लोग देखाई नहीं पड़ते, एतेक ढेरी अन्नकूट एकदम अनेक प्रकार के सोना चांदी असरफी के ढेरी लगा देने छथिन, जिनका जते मोन है से लऽ जाओ। एहि तरह सबके बैठ रहल छथि। कालेन स्नान शौचाव्याम संस्कारे तप सेजया शुद्ध्यंति दानैः संतुष्टिया द्रविण्यात्म विद्या। कहलखिन नूतन जल से जखन आकाश वर्षा होइ छै तखने भूमि पवित्र होइ छै। स्नान केला से शरीर पवित्र होइ छै, वस्त्र प्रक्षालन केला से, साफ केला से वस्त्र पवित्र होइ छै। संस्कार से ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र इत्यादि पवित्र होइ छै। तपस्या केला से इंद्रिय पवित्र होइ छै। यज्ञ केला से चारू वर्ण पवित्र होइ छै। दान केला से धन संपत्ति पवित्र होइ छै। आ संतोष केला से मन पवित्र होइ छै। मन के अपवित्र करवा के तऽ असंतोष कऽ लिअ, संतोष कऽ लेबै तऽ मन शुद्ध भऽ जाइ छै। लेकिन आत्मज्ञान केना हेतै? व्यक्ति आत्मा के शुद्धि केना हेतै? ई आत्मा जे हृदयमे छै, कहलखिन आत लोक कहै छै आत्माके शुद्ध कर, तऽ ई आत्माके शुद्ध कर बजलासँ नहि चलत। ई जे अहाँ कहबै जे आत्मा ओकर शुद्धे नहि छै, तऽ आत्मा केना शुद्ध हेतै? तऽ कहलखिन आत्मविद्या कथा श्रवण केलासँ, ककरो बाते से ने व्यक्ति सुधरै छै या बिगड़ै छै। केओ जे बिगड़ै छै, अगर केओ दारू पीबऽ लगलै तऽ ककरो गपे सुनि कऽ, और यदि केओ छोड़ि देलकै तऽ ककरो गपे सुनि कऽ। नीको रास्ता पर लोग चलै छै सुने के, आ गलतो रास्ता पर चलै छै लोग व्यक्ति सुनै के। तऽ सत्संग के आश्रय लेबै, नीक चीज के, जीवन में कल्याण। सौमंगल्य गिरो विप्रासूत मागध बंदिना गायिका सजगुर ने दुर्भेर्यो दुंदु भयो मुहो। ब्राह्मण गण, सूत गण, बंदी गण सब, गवैया सब अनेक प्रकार केलखिन और नंद बाबा सबके संतुष्ट कऽ रहल छथि। यशोदाया सुतोद्भवम गोपश गोप्य गोप्यश्चाकर्ण मुदिता यशोदाया सुतोद्भवम। जखन गोपी सबके पता चललनि यशोदा मैया के ललना भेलनि तऽ बड़ा आनंदित भेलखिन। अनेक प्रकार के आत्मानम भूषयांश्चक्रु वस्त्रा कल्पान जनादि, सुंदर सुंदर वस्त्र, आभूषण, गहना, आँखि में काजर लगा के, कुमकुम लगा के, कमल के केसर लगा के, इत्र लगा के, अंगराग उबटन लगा के गोपी सब सुंदर बन के भगवान के दर्शन करे के लेल एलखिन। संसार के लेल लोक देखबै खूब सजत धजत, मंदिर पर जबाक रहते तो संसारक जे ट्रंक में राखल रहते 32 साल पुरनका कपड़ा ओ निकालि के पहिर लेत। दुनिया में जखन घुमबाक हेतै तऽ ब्यूटी पार्लर जायत घुमि कऽ, भगवान लगमे जबाक रहतै तऽ लोक कहुना चलि जाइए। लेकिन गोपी सबके देखियौ, गोपी सब जे भगवान देने छथिन, ई नहि जे ककरोसँ मांगि कऽ या खरीद कऽ या चोरा कऽ, भगवान जे वस्तु देने छथिन ओ धारण कऽ के भगवान लग गेलखिन। गोप्या सुमृष्ट मणि कुंडल निष्क कंठ्यस चित्रांबरा पतिविकाच्युत माल्य वर्षा नंदालयम सबलया व्रजतिर्विरेजुर। आभूषण ई सब लऽ के भगवान के दर्शन कर लेलखिन है, खाली हाथ ने। गुरु लग जाए, भगवान लग में जाए, खाली हाथ नहीं जबाक चाही, किछु ने किछु वस्तु लऽ के जाए। भगवान के उत्सव में जाए तऽ किछु ने किछु लऽ के, ई नहि अब यजमान कहिए रहल छथिन तऽ हमसब किया लऽ के जायब। ई अवसर बड़ा दुर्लभ छै, एहि अवसर में किछु ने किछु व्यक्ति के स्वयं अपने से करबाक चाही। आ आशीष प्रयुंजाना शिरम पाही ती बालके, अपन पूजा स्वयं अपने करी, ओहिके लेल जोन राखे के काज नहि छै। जा कनी मिठाई दऽ अबिह भगवान के मंदिर पर में, ई भक्ति नहीं छियै। नंद बाबा के पत्नी यशोदा मैया अपना हाथ से भगवान के लेल माखन निकालै छथिन, आ जेकि यशोदा मैया के हजारों दास दासी छै, लेकिन अपने से एकदा गृह दासी सु यशोदानंद गेहिणी कर्मांतर नियुक्ता सु निर्ममंत स्वयं दधि। भागवत में ले हैं, या कार्तिक के मास रहे, यशोदा मैया अपने से माखन निकाले बैस गेल भोरे भोर। एतेक दास दासी भेला के बाद कहलखिन से किया? कहलखिन एहि दुआरे जे एक दिन पहिलुका जे माखन रहै छै ने, खट्टा भऽ जाइ छै। खट्टा नहि भऽ जाय माखन, लल्ला उठत तऽ ओकरा खट्टा माखन खायत नहि, तऽ टटका माखन निकालि कऽ लल्लाके देबै खाय लए। तऽ बैस गेलखिन अपने करैके लेल। अपने से हाथ से जे भगवानक सेवा पूजा करबै ने, ओकर पुण्य अलग छै, दोसर कऽ देत। जखन बूढ़ पुरान लोक होइए, नहि सामर्थ्य रहै छै, तहन लोक कऽ दै छै, लेकिन जवानी अइ, ताकत अइ, अपने करबाक चाही। अम्बरीश जी महाराज के नाम सुनने हेबनि। अम्बरीशो महाभाग सप्तद्वीपवती महीम। सूर्य वंश के राजा भला अम्बरीश जी। अम्बरीश जी के सातों द्वीप पर शासन रहनि, सातों द्वीप पर। लेकिन अम्बरीश जी महाराज अपना हाथ से सब काज करैत रहे। की करै छलखिन अपना हाथ से? भगवान के मंदिर के बाहर नहीं, मंदिर के धोनाय, अर्घा पंचपात मजनाय, दुईब तुलसी फूल आनि के रखनाय, एतऽ तक कि भगवान के जे भोग लगतनि आ वो जे भगवान के यदि चिक्कस भगवान के प्रसाद देवा के तऽ अपने से गहूम के धोनाय, अपने से सुखेनाय, अपने से जातो में पिसनाय। आ जे कि बहुत पत्नी रहनि, एक आधटा नहि बहुत, लेकिन अम्बरीश जी अपने करै छथि। अम्बरीश जी महाराज के विषय में लिखलखिन ने, सुदर्शन जी रहै छलखिन हरदम मुस्तैद हुनकर रक्षा करै लए। अम्बरीशो महाभाग, अम्बरीश जी महाराज सनक भाग्य ककरा हेतै? गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखलखिन है जे एक बेर अम्बरीश जी महाराज अपन भगवान रंगनाथ जी के लऽ के काशी एला। काशी गंगा स्नान करे लए, विश्वनाथ जी के दर्शन करे लए। तऽ रंगनाथ जी अयोध्या के जे छै से मूल भगवान छथिन रंगनाथ जी, हुनको लऽ के एलखिन। गंगा जी में जाकर स्नान केलथि, घैला में बड़ा पवित्र घैला के मजि के ओहिमे जाके गंगा जल भरलखिन तऽ ओहिमे किछु कंकर पाथर आबि गेलै। राजा उझैल देलखिन ओकरा। अभी कंकर पाथर भगवान पर तऽ नहि देबै। फेर भरलखिन तऽ फेर ओहिमे एकटा ढेपा आबि गेलै, फेर उझेल देलखिन। फेर भरलखिन जाके बड़ा पवित्र से, फेर ओहिमे पाथर एकटा आबि गेलै। अभी हरेक बेर ई कंकर आबि जाइन। ई कंकर के छथिन? कहलखिन ई कंकर की और नहि, स्वयं शंकर भगवान। कहै छै ने लोग जे काशी के कंकर कंकर में शंकर के निवास छै। एक एक कंकर में, नर्मदा नदी में जे पत्थर रहै छै सब नर्मदेश्वरे रहै छथिन। गंडकी नदी में जे पत्थर सालग्राम रहै छथिन। ई 10 बेर जखन पानि के उझैल देलखिन तऽ महादेव के नहि रहल गेलनि, महादेव प्रकट भऽ गेलखिन। महादेव के भगवान रंग जी के दर्शन करबाक रहनि तैं ओ घैला में आबि जाइ छलखिन, हमहूँ ओहि लाथे पहुँच जाब। अच्छा, महादेव तऽ ओनहियो जा सकै छलै, तखन घैला में अबै के कोन काज? तऽ ई भगत के महिमा के जगत में लोक के बुझाबै दुआरे महादेव प्रकट भऽ कऽ कुपित भऽ गेलखिन, क्रोधित भऽ कऽ कहलखिन, अम्बरीश, हमर इच्छा रहै जे हम रंगनाथ जी के दर्शन करी, लेकिन अहाँ 10 बेर हमर तिरस्कार केलहुँ हँ, 10 बेर। ताहि दुआरे अहाँके हम श्राप दै छी जे अहाँके एक बेर में भगवानक दर्शन नहि हैत, 10,000 जन्म लेबऽ पड़त अहाँके भगवानके दर्शन करैके लेल, और ताहिके बाद भगवानके दर्शन हैत। अम्बरीश जी तऽ अम्बरीश जी, अम्बरीश जी कहलखिन, जय हो, अहाँ तऽ जय जय कऽ देली सरकार, हम तऽ धन्य भऽ गेलहुँ। आब ई तऽ गारंटी भऽ गेलै ने जे 10,000 जन्म के बाद भगवान के दर्शन हेबे टा करतै, कियाकि हमरा तऽ विश्वास नहि रहै जे भगवानक दर्शन हैत, लेकिन आइ अहाँके कृपासँ हमरा ई ज्ञान भऽ गेल जे 10,000 जन्मक बाद भगवानक दर्शन भऽ जाय। ई तऽ परीक्षा लैत रहथिन भगवान। भगवान तुरंत प्रकट भऽ गेलखिन ओतऽ, श्री कृष्ण भगवान। भगवान प्रकट भऽ के कहै छथिन महादेव से, हे महादेव, हमर ई भक्त छियै, अहाँ हिनका एहन श्राप नहि दियौन, और हिनकर श्राप हम अपना देह पर लऽ रहल छी। भगवान कहलखिन, और हिनका लेल जतेक जन्म अहाँ हिनका कहलियनि एते जन्म हिनका हम नहि लेबऽ देबनि, हिनकर बदला में हम ओतेक जन्म धारण कऽ के धरती पर प्रकट हैब। तऽ 10,000 वर्ष नहि, एक बेर के 1,000 से सेहो गुणा कऽ कयल जाइ छै, गणना कयल जाइ छै। तऽ हम 10 बेर हिनका द्वारे धरती पर अवतार ग्रहण करब, लेकिन अम्बरीश जी के 10,000 बेर जन्म नहीं लेबऽ देबनि। एके बेर में कल्याण कऽ देलखिन, एके बेर में। तऽ महादेव तऽ परीक्षा लै दुआरे महादेवो कहने रहथिन। महादेवो के तऽ भगवान के दर्शन करबाक रहनि, दर्शन भऽ गेलै। तऽ ई छियै स्वयं अपना हाथ से सेवा पूजा भक्ति। टहल तखन ककरो कहिए करे ला जखन शरीर में सामर्थ्य नहीं रहे, नहीं है सामर्थ्य, ककरो कहियो बाबा तुलसी आनि दे, बाबा कनी जल आनि दे वा फला वस्तु आनि दे। सामर्थ्य अइ तऽ प्रयास करू जे अपने स्वयं करब। हमर बाबूजीके मौसा छथिन मेहत गाँवमे, मेहत बगलमे, मेहनाथपुर हमर गाँवके बगलमे मेहत। आओर ओ भागवत कथा सेहो सुनने रहथिन, हमरेसँ मंत्रो लऽ लेलखिन। बाबूजीके मौसा मौसी मंत्र दीक्षा लऽ लेलखिन, बेटा पुतोह सहित। तऽ हम हुनका सब दिन प्रणाम करियनि, कहिन मौसा बाबा अहाँ मंत्र नहि लिअ हमरासँ। कहलथि नहि नहि, हम कथा सुनलियै हँ जे जे मंत्र नहि लिअ तकरा नरकमे जाय पड़ै छै। हमरा जे ई आयत जमदूत सब घेरैके लेल, तऽ से हमरा इच्छा नहि है, तऽ हमरा मंत्र दऽ दिअ जल्दीसँ, चाहे जे हो। हम कहलियै हम तऽ नहि छी अहाँके। तऽ कहलथि जे छी, नहि तऽ पोतासँ नहि होइ छै। जबरदस्ती मंत्र लऽ लेलखिन। हुनकर स्वभाव देखियौन, हुनकर ई प्यार काजक नहि छै। शरीर आब वृद्ध भेलनि, मौसीके बैटरी सेट भऽ गेलै, लेकिन आ डॉक्टर कहलकै यदि आवाज सुनबै कतौ बेसी लाउड स्पीकर हार्ट अटैक कऽ जायत। लेकिन ओ कहलकै मरि जायब तऽ मरि जायब, भागवत सुनबे करब। आ भागवत सुनलकै तऽ ओहो ठीक भऽ गेलै ओकर। ओहिके बाद तो जतऽ कतौ कथा होइ ओतऽ पहुँच कऽ नाच नाचऽ लगे। बधिया दिन ओकरा रहल नहि जाय, नाचऽ लगतै। आ ओ मौसा बाबा अखनो हुनका पलथा मारि कऽ बैसल नहि होइ छनि, लेकिन चौकी पर कुर्सी लगा कऽ और अपन पिता पितामह के पिंडदान अखनो करै छथिन। शरीर काजक नहि छनि, जर्जर भऽ गेल छनि, लेकिन ओ कर्म के त्याग नहि करै छथिन कहियो। अपना सब ओहिठमा समर्थवान व्यक्ति रहै तऽ कहै छै ब्राह्मणे भोजन करा लै छी, छोड़ि दै छियै बेर। तैं जाबे शरीर में सामर्थ्य रहे ताबे तक व्यक्ति के धर्म करबाक चाही, कियाकि इस संसार में बंधनो छै और मोक्षो छै, दोनों चीज छै। उपनिषद में कहलखिन मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो, मोने बंधन मोने से मोक्ष। तो कहलखिन कोन मन से बंधन कोन मन से मोक्ष है? तो कहलखिन विषय भोग में यदि अपना मन के लगा देबै तो बंधन है, पतन है, तो नरक जायब। और यदि विषय से मुक्त कऽ के अपना मन के भगवान में लगा ले, हरि भजन में लगा ले, यह मन मुक्त करा देता अहाँके। तो भगवान तै मन देलखिन हँ। मनुष्य के कहै छथिन रे मन कृष्ण नाम कहि लीजे। सब कर्म लोक के कयल होइ छै, भजन नहि कयल होइ छै, भागवत कथा नहि सुनल होइ छै, हरि भक्ति नहि कयल होइ छै। किया? कियाकि जीव के मोक्ष नहि लिखल छै। ई अपना आप के स्वयं करऽ पड़तै व्यक्ति के। और एक लेल बेसी परिश्रम करे के काज नहीं छै। अहिना कहियो काल बधैया, रामनवमी, कृष्णाष्टमी, विवाह पंचमी, शिवरात्रि, दुर्गा पूजा, अहिना लागल रहू, देखियो चकाचक कल्याण भऽ जायत। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो, वृंदावन बिहारी लाल की जय। नंद बाबा के आंगन में बधैया भऽ रहल छनि और सब गोटे बड़ा प्रेम से बधैया मनाबैत। जायो जसोदा जी ने लल्ला, गोपी सब एलखिन हँ। आ गोपा परस्परम हृष्टादिक क्षीरक घृताम्बुभि, ग्वाल बाल सब तऽ माखन लऽ कऽ मुँह कान के लेप देलकै सबके एक दिस। गोपी सब गबै छथिन जायो जशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। हल्ला सो मच गयो, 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 हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच कनी प्रेम से। कियो लुटावे लडुआ अपेड़ा, कियो लुटावे लडुआ अपेड़ा, कियो लुटावे लडुआ अपेड़ा, कियो लुटावे लडुआ अपेड़ा, कियो लुटावे रसगुल्ला, जय हो। कियो लुटावे रसगुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। कियो कियो लुटावे रसगुल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। बाबा लुटावे अन धन सोना, बाबा लुटावे अन धन सोनमा, बाबा लुटावे अन धन सोनमा, बाबा लुटावे अन धन सोनमा, भैया लुटावे छप छल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मैया लुटावे चप छल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। बाबा लुटावे रुपया पैसा, बाबा लुटावे रुपया पैसा, बाबा लुटावे रुपया पैसा, बाबा लुटावे रुपया पैसा, रानी लुटावे मोहर गिल्ला, ओ रानी लुटावे मोहर खुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। रानी लुटावे मोहर खुल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। बाल सब नाचे कूदे। ग्वाल बाल सब नाचे कूदे। ग्वाल बाल सब नाचे कूदे। ग्वाल बाल सब नाचे कूदे। गोपी हंसे दे दे ठल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। गोपी हंसे दे दे ठल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। ओ जशोदा जिन लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। कियो बजावे ढोलक मजीरा, कियो बजावे बजावे ढोलक मजीरा। कोई बजावे ढोलक मजीरा। कोई बजावे ढोलक मजीरा। कोई बजावे तबला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। कोई बजावे तबला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। हल्ला सी मच गयो, हल्ला सी मच गयो, हल्ला सी मच गयो। हल्ला सी मच अरे प्रेम से गयो। हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, जय हो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मोहल्ला में हल्ला सो मच गयो। नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो। जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की। मदन गोपाल की। हाथी घोड़ा पाल की। जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो। जय कन्हैया लाल की। जय जशोदा लाल की। जय हो नंद लाल की। दादा दयाल की। जय दाऊ दयाल की। जय बोलो गोपाल की। जय गोपो गोपाल की। नंद घर आनंद भयो। जय कन्हैया लाल की। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। मोहल्ला में हल्ला सो हल्ला सो मच गयो। मोहल्ला में हल्ला सो मच गयो। बोले प्रेम से नंद के लाला की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय। रोहणीच महाभागा नंद गोपाभिनंदिता, बेचरत दिव्यवा सहस्रक कंठाभरण भूषिता। रोहिणी महारानी सेहो खूब दान केलथि। नंद बाबा यशोदा मैया सब गोटे खूब दान, सोना चांदी असरफी मणि माणिक्य वस्त्र अन्न पदार्थ, मने जे जे कामना से एलखिन नंद बाबा के एहिठमा सबके संतुष्ट केलखिन, केओ खाली नहीं। सर्वस दान दीन सब काहू, जेहि पावा राखा नहीं ताहू। बधैया के चीज छियै ने, प्रसाद छियै ने भगवान के। भगवान प्रसाद असगरे खेला से बेसी पुण्य नहीं छै, बाँटि खोटि खाए राजा घर जाए। तऽ जिनका जिनका जते चॉकलेट बिस्कुट भेटलै ने, ओहो अपन ई नहि बान्हि कऽ कूट कतहु खसि नहि पड़ै, ओहो लुटा रहल छै। सोना चांदी असर्फी जिनका देलखिन, ओहो अड़ोसी पड़ोसी सबके। एकटा पंडीजी के इच्छा रहै ने 10टा गाय होइते, नंद बाबा 100 दऽ देलखिन। आब ओ लऽ कऽ गेलखिन तऽ पंडित एकदम गरम लह लह करैत, कहने रही 10टा लऽ कऽ एली, 100 लऽ कऽ एली, कतऽ रखबै? पंडित सब कनि गरम स्वभाव के होइ छथिन, गरम भऽ गेलखिन। पंडीजी कहलखिन कोनो बात नहि, 10टा राखू, 90टा बाँटि दियौ, अहूँके जस भऽ जायत। तखन पंडित अपन 90टा बटलथि। अहिना सोना चांदी हीरा जवाहरात ढाकी के ढाकी लोक सब लऽ के गेलै। किछु लोक तऽ अपन जोश पर उठा लेलकै, लेकिन आधा रास्ता जे डाँड़ दुखाय लगलै। एक पथिया सोना लऽ लेलकै, ओ आब सम्हरिते नहि छै। कहलकै आब केना जायब गाम पर मे? कहलकै बैठ दही, जतेक रखबाक रहै तते राखि कऽ जते चलतै ओहो दान कऽ देलखिन। तऽ जेना लगै छै ब्रजमंडलमे, अच्छा आब लै वला के केओ जे छै से कमिए नहि छै ककरो, तते नन्द बाबा दऽ देलखिन। तऽ लोक जे दै छै सोना जे राखि ले, कहै छै कोनो बात नहि, उझेल दऽ के दऽ, जकरा मोन हेतै से लऽ जेतै। तऽ अहिना रोड पर मे सगरे अहाँ कतौ सोना पड़ल, कतौ चांदी, कतौ हीरा, कतौ जवाहरात। देवता सब जे ऊपर से देखै छथिन आकाश से, तो राति में सोना चांदी चमकै छै सबटा। केना चमकै छै? जेना बॉल लागल है। आकाश से लागि रहल छै लक्ष्मी जी खेल कऽ रहल छथि, क्रीड़ा कऽ रहल छथि। सुखदेव जी कहै छथिन हरेर निवासात्म गुणे रमा क्रीडम भूनृप। हे राजन, लागि रहल है जे धरती पर में लक्ष्मी महारानी अटखेली कऽ रहल छथि। नंद बाबा के ब्रजमंडल में ओ भगजोगनी जकाँ चमकि रहल छथि, खूब नीक नीक कपड़ा पहिर के। अनेक प्रकार से उत्सव भेलै हैं, सब आनंदित छथि। आ आनंदित क्या नहीं रहते? कृष्णे विश्वेश्वरे नंते नंदस्य ब्रजमागते। नंद बाबा के आंगन में साक्षात भगवान एलखिन हैं। कनि हल्का इको दियौ। तऽ एहिसँ बेसी आओर की भऽ सकैए भाग्य? नंद बाबा खूब बधैया मनेलथि, जे जे मंगे लेलखिन हैं सबके दै छथिन। अचानक मोन पड़लै नंद बाबा के, साल में एक बेर इनकम टैक्स जमा करै छी। गोपान गोकुल रक्षायाम निरूप्य मथुराम गतः नंदः कंसस्य वार्षिक्यम करम दातुम कुरुद्भः। नंद बाबा तुरंत जे छै इनकम टैक्स की हिनका लग में बड गैया छनि, गाय संपत्ति छियै, गौधन कहल गेलै, असली गाये धन छियै। शास्त्र दृष्टिकोण से असली धन गैये छियै। तऽ प्राचीन काल में दक्षिणा के जे परंपरा रहे, दक्षिणा गौदान देल जाइ छलै। किया देल जाइ छलै? असली धन गैये रहे। गौ माता के कृपा से सब वस्तु प्राप्त भऽ जाइ छलै लोकके। गाय कामधेनु छथिन तऽ दोसर वस्तु नहि देबऽ पड़ै छलै। तऽ बड़का बड़का जे यज्ञ होइ छै ने, एकटा यज्ञ छै सोम यज्ञ। सोम यज्ञ के दक्षिणा छी बाछी। सोम यज्ञ में दक्षिणा की देल जाइ छै? एकटा बाछी, एगो बाछी देल जाइ छै। ओ बाछी सामान्य बाछी नहि, कामधेनु बाछी। आइ काल्हि लोग गाय के महत्व बिसरि गेलै हैं। गावो विश्वस्य मातरः, गौ माता संपूर्ण विश्व के माँ छियै, सबहक माँ छियै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बैस जाओ, बैस जाओ, सब गोटे बैसू। तऽ नंद बाबा ग्वाल बाल के भार देलखिन, अहाँ सब कनि दिन ओगरू, रक्षा करू, लल्ला पर ध्यान देबै, कनि लल्ला छोट छथि। तऽ नंद बाबा दूध दही लऽ कऽ, ओहि समयमे कंस महाराज टैक्समे दूध दही लै छलखिन, बड़का बड़का पहलवान रहनि, से सब खेते पीते की, तऽ इएह सब देल जाइ छलै। तऽ नंद बाबा सबटा चीज कऽ के विदा भेला, रथ पर मे, टायर गाड़ी पर मे, दूध दही माखन सबटा भरि के कंस महाराज के जाके दऽ देलखिन। ई बात पता चललनि बसदेव जी के जे नंद बाबा अखन जे छै सखन मथुरेपुरी में छथि। समाचार भेटलनि कतहुसँ ती डायरेक्ट विश्राम घाट पर जतऽ विश्राम करैत रहथिन ओतऽ पहुँच गेलखिन। दृष्टिया भ्रातर प्रवयस इदानीम अप्रजस्यते प्रजाशाय निवृतस्य प्रजायत समपद्यत। बसदेव जी बड़ा आराम से एलखिन और पूजित सुखमासीन प्रेम विह्वल भऽ गेलखिन। तम दृष्ट्वा सहसोत्थाय देह प्राणम इवागतम। जेना प्राण शरीर के प्राण आबि जाओ ओहि कला में कते खुशी होइ छै, ओहिना खुशी भेलनि बसदेव जी के नंद बाबा के। दुनू गोटे आलिंगन केलखिन। सस्वजे प्रेम विह्वल कानऽ लगलखिन, प्रेम से खुशी में कानऽ लगलखिन। आँखि से दोहबो नोर बहै छनि दुनू गोटे के। बसदेव जी महाराज कहै छथिन नंद बाबा आइ हमर कते भाग्य से देखियौ। दृष्टिया संसार चक्रेस्मिन वर्तमान पुनर्भव उपलब्धो भवान अद्य दुर्लभम प्रिय दर्शनम। एहि जगत में सब किछु सुलभ छै, लेकिन नीक व्यक्ति के दर्शन बड़ा दुर्लभ छै। साधु पुरुष, संत पुरुष, भक्त पुरुष के दर्शन बड कठिन छै। नीक लोक के दर्शन भऽ जायत बहुत कठिन छै। ई जे संसार छै, ई संसार संसरंती सरकैत रहै छै, खुश घिसकैत रहै छै, ताहि दुआरे एकर नाम संसार छियै। जे चीज आइ देख रहल छी काल्हि नहि देखबै। अमंगले अमंगल चारू दिस लोकके देखाइ पड़ै छै। नीक व्यक्तिके भेटनाइ बड़ा, चाणक्य जी कहलखिन शैले शैले न माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे साधवो नहीं सर्वत्र चंदनम न बने बने। साधु पुरुष सब ठाम नहि भेटै छथिन, बड दुर्लभ छथिन। हरेक गाम में साधु पुरुष नहि होइ छथि। नैकत्र प्रिय संवास सुरदाम चित्र कर्मणाम। ई जीवन चक्र बड़ा विचित्र छै। कखन ककर जे छै से टिकट कटि जायत ई कहनाइ कठिन है। अखन छी रातिमे नहि रहब, रातिमे छी भोरमे नहि रहब, भोरमे छी दुपहरमे चलि जायब। टिकट तऽ कखनो कटि जाइ छै भाइ। जमराजके मैसेज व्हाट्सएप पर कखनो आबि सकैए, आब चलऽ तोहर टिकट कटि गेल छह, रातिका तैयारी कयल जाय, नहि भऽ जाइ छै? एहनमे जीवन चक्र केना व्यतीत करबाक चाही? तऽ कहलखिन आनन्दमे, खुशीमे, मेल प्रेम कऽ कऽ, कलह कऽ कऽ नहि। छोट छोट बात पर मे कलह कऽ के जीवन चक्र के नहि बर्बाद करी। आ ओते जे ध्यान देबै ओ की केलकै, ओ की केलकै, ओ की केलकै, तखन जीवन नहि चलत, अशांत मन भऽ जायत। तैं हरदम शांतिमे रहबाक चाही, आत्मा राम बनि कऽ रहबाक चाही, हरदम प्रसन्न रहबाक चाही। प्रयास करी जे ककरोसँ कलह नहि करब, ककरोसँ दुश्मनी नहि करब, ककरोसँ द्वेष नहि करब, अकारण क्रोध नहि करब। एक रति छोट छिन गप भऽ जाइ छै, लोग 10-10 साल 20-20 साल तक पकड़ने रहत ओकरा, खूट बन्हने। नीक बात के लोग याद नहि करत, अनेरो गाल फुलेने रहत लोग। अभी गलफुली बीमारी के कोनो दवाई नहीं छै। कहै छथिन वसुदेव जी जे हरदम प्रसन्न रही। जिंदगी एतनी टा छै, बहुत कम छै जिंदगी। क्या भरोसा है इस जिंदगी का, कखनो टिकट कटि जायत। आ ई कलह में यदि जीवन के व्यतीत करबै तऽ जीवन समाप्त हेतै कि नहि समाप्त हेतै? एकटा मानवे के एहन भार भगवान देलखिन हँ, मानव हमरा प्राप्त कऽ सकैए, मनुष्य कथा सुनि सकैए, मनुष्य दोसरो कल्याण कऽ सकैए। हम मुँह झरका के जे बैसल रहब गाल फुला के, ताहिसँ जीवन चक्र केना चलत? तैँ सदैव प्रसन्न रहबाक चाही। नन्द बाबा सेहो हालचाल पुछलखिन। जखन गाम घरके बात पुछलखिन तऽ नन्द बाबा केना गेलै? नन्द बाबा कहै छथिन देखियौ हमर भैयाके कतेक कष्ट भेलै। अहो ते देवकी पुत्रा कंसे न बहबो हता। ओ पापी कंस हमर भैयाके सबटा बच्चाके मारि देलकै। एकटा बेटी भेलै, ओ बेटी सुनै छी आकाशमे उड़ि गेलै। कतेक कष्ट भऽ गेल भैया अहाँके जीवनमे, लेकिन अहाँ चिन्ता नहि करू। जीवनमे तऽ जे लिखल रहै छै सएह होइ छै, लेकिन अहाँके हम बात कहि रहल छी, हमर जे बच्चा भगवान 80 सालके उर्दामे हमरा जे लल्ला भेल, 80 साल की आयु में सुत ऐसो पायो है, ऐस वो लल्ला हम अहाँके दऽ देलहुँ। अहाँ ई नहि बुझबै कखनो भैया जे हमरा संतान नहि है। मनुजी महाराज कहै छथिन जे 5 भाई छी, आ यदि एके भाई के बच्चा भेल, 4 भाई के नहीं भेल, तो ई नहीं बुझिए बेटा नहीं है। वह एकटा बेटा सबक बेटा छी। अरे भाई ककरो बेटा मान लियो, ओहिमे की छै, ककरो संतान मान लियो। संतानक अभाव छै जगत में। की लोग पूछे छै की जे कहू किछु नवका समाचार कहू, तऽ धिया पुताक अभाव छै जगत में से कहू। हम 2009 ईस्वी से ट्यूशन पढ़ेनाइ स्टार्ट केलहुँ, 2009 ईस्वी से। हमरा लगे 2015-16 ईस्वी तक पढ़ेलिए। ओहि चक्र में प्रत्येक साल मोटा मोटी कोनो साल 40 टा, कोनो साल 60 टा, कोनो साल 100, एहि तरह विद्यार्थी सब पढ़े लए अबै छलै। ओ सबटा धिये पुता ने भेलै, ओ ककर बच्चा भेलै? अपने बच्चा ने। जकरा विद्या दान देलिए ओ बेटे होइ छै, ओ बेटिए होइ छै, संताने होइ छै। आ ओ संतान तऽ आओर बढ़िया समय समय पर अहाँके मेंटेन करत भाई, आओर बढ़िया होइ छै। तऽ कहै छथिन अहाँ कनियो चिंता नहि करब बाबा, हमर संतान अहींके संतान। बसदेव जी कहलखिन यौ हम आयल रही भेंट घाट करे लगी, तऽ अहाँ दुख दुख दर्द ततेक सुनबऽ लगलहुँ। एकर समय छै से कहू, एतेक दिन पर भेंट घाट भेल। जीवन चक्र में अहाँ जकरे जइयो गप करे लए पूछे लो, अपन सबसे पहिले एक ढाकी दुखे दर्द तऽ सुना दै छै। लेकिन ओ ई कहै छै जे आइ दिनमे मटर पनीर खेने रहियो, हाँ काल्हि खना एक नंबर सिल्क साड़ी पहिरने रहियो, नीक बात कहते एहि बेर नीक निकाह गहना किनलिए, घरमे टीवी लेलिए, गाड़ी भऽ गेलै हँ। अरे भाई नीक बात तऽ करियो भाई। ई जीवन संसार चक्र छियै और ई संसार चक्र के दूटा पहिया छै, सुख और दुख। एतऽ एलियै तऽ दुख भेटबे करत। ककरा भेटतै दुख? ककरा? देवता के नहीं, मनुष्य जीवन में। कियाकि मनुष्य बने के लेल हम दिन राति परिश्रम के लिए भगवान से जाकर कहलियै मनुख बना दिया। गधा कुकुर में बहुत दिन रहलिए, मनुष्य बना दिया। मनुष्य बनलिए तो सुख और दुख दोनों के आश्रय लेबैए पड़त जीवन। आ अखन मनुख हम छियै, अखन राति भऽ गेलै तऽ रातिक अनुभव नहीं करबै, भोरमे दिन हेतै तऽ दिनक अनुभव नहीं करबै, जाड़ हेतै तऽ जाड़ हेतै, गर्मी हेतै तऽ गर्मी हेतै, बरखा हेतै तऽ बरखा हेतै। हरेक चीज के अनुभव व्यक्ति के लोक के जीवन में करऽ पड़ै छै। अरे कुंती महारानी भगवान से कहलखिन दुख दिया हमरा, दुखों से अगर चोट खाई न होती तो कन्हैया तेरे द्वार आई न होती। हे कन्हैया जी हमरा दुख दऽ दिया। कबीर बाबा तो रोज भगवान से कहै छलखिन दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न को, जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को। ताहि दुआरे दुख से कखनो लोकके जे छै से घबरेबाक नहि चाही। नंद बाबा कहै छथिन बाबा अहाँ चिंता नहि करब कोनो। बसदेव जी कहलखिन अहाँ सनक मित्र हमरा छै तऽ चिंता, लेकिन एकटा बात कहै छियै, बड़ी काल रहली, आब जाउ अहाँ, आब अहाँ जल्दी से अपना गाँव चलि जाउ। हमरा सूचना भेटल है गुप्त मार्ग से जे आइ काल्हि ब्रजमंडल 84 कोस ई ब्रजमंडल में उपद्रव सब भऽ रहल छै, राक्षस सब बच्चा के लऽ के भागि जाइ छै। अहाँके लला छोट है, अहाँ एते आबि गेलियै, यशोदा मैया भोली भाली, जल्दी से चलि जाउ अहाँ। कंस महाराज के जखन पता चललनि हमर काल आबि गेल, रातिमे मीटिंग कऽ के राक्षस सबके बजेलखिन, सब गोटे कहलखिन जे हमर काल आबि गेल, आब हम केना नष्ट हैत। राक्षस सब कहलखिन कोनो बात नहि, चिंता नहि करू, काल यदि अहाँके जन्म लेलनि तखन बच्चे हेता, अखन जन्म लेलखिन हँ, जन्मे देरी तऽ बाप नहि भऽ जेतै, छोटे हेतै, कतहु जाकऽ नरैठी दाबि देबै मरि जेतै। गामे गामे जाकऽ नवजात छोट छोट बच्चाके मारि दै छै, छोट छोट बच्चा सबके अलग अलग ड्यूटी देल छै। अघासुर, बकासुर, अरिष्टासुर, धेनुकासुर, वत्सासुर, व्योमासुर, पूतना, तिरणावर्त, शकटासुर, एहन एहन राक्षस सब जा रहल छै गामे गामे। नंद बाबा के बड़ा कष्ट भऽ गेलनि मनमे, ई बात की कहि देलथि हमरा, आब यदि कहीं लल्ला पर उपद्रव भऽ जायत तऽ की हैत? भगवान एतेक दुर्लभ लल्ला देलथि, बेटा देलथि। फेर होइ छै ने, हम जे एतऽसँ कतहु माथा पीट लेबै ताहिसँ तऽ काज चलतै नहि, एतऽसँ तऽ किछु कयल हेतै नहि, भजन तऽ कयल हेतै ने। जीवनमे जखन जखन अहाँके एके बेर सबटा टिप्पणी देख कऽ अहाँके ओकर रिजल्ट कहि रहल छी, लोक टिप्पणी देखबै छथिन, ई ग्रह भऽ गेल, ओ ग्रह भऽ गेल, एकटा मात्र जीवन में उपाय करियौ, सब ग्रह समाप्त। आदमी अपना अनुभव भऽ जाइ छै जे हमरा जीवन में एखन सुख है या दुख है, ई अनुभव भऽ जाइ छै ने, अखन हमर समय ठीक नहीं चलि रहल, अखन हमर समय बढ़िया है। यदि अहाँके लागि रहल है हमर समय गड़बड़ है, भगवान के भजन चालू कऽ दियौ, ककरो बिना पूछने कहने भगवान के नाम जप करू, भगवान के कीर्तन करू, देखियौ अहाँके तमाम सबटा संकट अपने आप। हमरा अहाँके की है, दुख है तऽ सबसँ पहिले भगवाने के छोड़ि दै छियै। जीवन में विपरीत हेतै तऽ सबसँ पहिले त्याग भगवाने के नाम के लोक करै छै। आब लेबै नाम, आब करबनि पूजा, आब नहि करबै, सुनते नहि छथिन। सबसँ पहिले लोक भगवान भगवती के छोड़ि दै छै। ताहि दुआरे बिंदु जी महाराज बड़ा सुंदर बात कहि रहल छथिन। साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्नि दान तक, परिवार के सब लोग चलेंगे श्मशान तक, पत्नी भी साथ जाएगी केवल मकान तक। एक बार इसके तो आगे, एक बार बेटा के कत तक छै अग्निदान तक, पत्नी कोनटा तक। आ लोक सब जात पचकटिया फेंके गेल, ओहो कला में ढेपा फेंक दे, वएह ने भेलै यौ। अहाँ जरि रहल छी, अहाँके देह पर में काठी फेंक देलक, ओ पांचटा असो दूर से। इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन अकेला रहेगा। रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये दो दिन का। तू कहता है ये दौलत कभी आएगी मेरे काम, कहता है ये दौलत कभी आएगी मेरे काम। तू कहता है कि ये दौलत कभी आएगी मेरे काम। तू कहता है ये दौलत कभी आएंगे तेरे काम। पर यह तो बता कि धन हुआ किसका भला गुलाम। ओ पर ये तो बता धन हुआ किसका भला। गुलाम। एहि दुनिया में सबके व्यक्ति गुलाम बना सके, रुपया के नहीं, धन के नहीं। धन महालक्ष्मी छथिन। एहि संसार में विनाश जकर हेबाक रही छै, ओकरे अपार संपत्ति दऽ दै छथिन विनाश के लेल। या श्री स्वयं सुकृति नाम भवनेश्वर लक्ष्मी पापात्मनाम कृत धियाम हृदय सुबुद्धि। लक्ष्मीए के बहिन जे छथिन से दरिद्रा विनाश करे वाली। अति संपत्ति, धन के नशा, अहंकार व्यक्ति के पतन करा दै छै। ताहि दुआरे भगत सब सबटा काज केला के बाद वहां देख लियो ने, सुनियो ने भाई। ध्रुव जी मंगलखिन भगवान से किछो, कहलखिन भक्ति दिया, सत्संग दिया। प्रहलाद जी मांगे के मोने नहीं हुए। कुंती विपैत दऽ दिया। पांचों पांडव केवल अहाँ के प्रेम चाही। नंद बाबा अहाँ के बात चाही और किछु नहीं। देख लियो बड़का बड़का रंती देव सनक उदार, तो कहलखिन जे हमर जे पुण्य कैल है एकर सुख संसार के भेटो, आ संसार के जतेक व्यक्ति पाप करे छै ओकर दंड हमरा भेटो। रंती देव सनक व्यक्ति के भऽ सके? एहि जगत में सब पर शासन व्यक्ति कऽ सके है, लेकिन संपत्ति पर शासन नहीं कऽ सके है। बड़का बड़का राजा महाराजा एला आ चलि गेलै। समझा गए उपदेश हरिश्चंद्र कृष्ण राम। समझा गए उपदेश में हरिश्चंद्र कृष्ण राम। दौलत नहीं रहती यहाँ, रहते हैं सिर्फ नाम। दौलत यहाँ रहती नहीं, रहते है सिर्फ नाम। समझा गए उपदेश हरिश्चंद्र कृष्ण राम। समझा गए उपदेश हरिश्चंद्र कृष्ण राम। छूटेगी संपत्ति यहाँ की यहीं पर, छूटेगी संपत्ति बाबा सब की छूट जेतै। यहाँ की यहीं पर, तेरे कमर में ना ढेला रहेगा। छूटेगी संपत्ति यहाँ की यहीं पर, तेरे कमर में ढेला रहेगा। रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये दो हरि बोल। कनी प्रेम से। किस काम का ऊंचा जो महल तू बनाएगा, किस काम का ऊंचा महल जो तू बनाएगा, किस काम का लाखों का जो तोड़ा कमाएगा, किस किस काम का लाखों का जो तोड़ा कमाएगा। रथ हाथियों का झुंड भी किस काम आएगा। ओ रथ हाथियों का झुंड भी किस किस काम काम आएगा। तू जैसा यहाँ आया था वैसा ही जाएगा। तू जैसा यहाँ यहाँ आया था वैसा वैसा ही जाएगा। किस काम का लाखों का जो तोड़ा कमाएगा। किस काम का लाखों का जो तोड़ा कमाएगा। तेरे सफर में जय हो। सवारी की खातिर, तेरे सफर में सवारी की खातिर खातिर कंधों पे ठठरी का ठेला रहेगा। तेरे सफर में सवारी के ठठरी। कंधे पे ठठरी का छछरी रहेगा। तेरे सफर दिन का मेला रहेगा। कायम न जग जग का झमेला रहेगा। साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक। साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक। अर्धांगिनी बढ़ेगी तो केवल मकान तक। ओ अर्धांगिनी अग्नि बढ़ेगी तो केवल मकान तक। परिवार के सब लोग चलेंगे मसान तक। परिवार के सब लोग चलेंगे मसान तक। बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक। ओ बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक। इसके तो आगे, जय हो। इसके तो आगे भजन ही है साथी। हरि के भजन बिन अकेला रहेगा। इसके तो आगे भजन ही है अरे हाथ ऊपर करियो सबने। हरि के भजन बिन अकेला रहेगा। रे मन दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम जग का झमेला रहेगा। रे मन ये दो दिन का, रे मन ये दो दिन का, रे मन ये दो, रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, अर्धांगनी बढ़ेगी तो केवल मकान तक। परिवार के सब लोग चलेंगे श्मशान तक। आइ हम जाइत रही एकठाम, बैंड पार्टी के संग देखलिए बूढ़ा मरि गेलखिन, तिनका जरबै लए लोग सब जाइत रहे बैंड पार्टी के संग। आ ओहिमे गीत की बजैत रहे, जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का, दुनिया वाले तुम्हें सुनाई ये जग सारा। हम कहलिए बाबा के सुनायल जा रहल छनि कि अपने सुनि जेतै सब? जिनका सुनेतन ओ सुनथिन नहि। आब आ जकरा सुनबाक छै से सुनते नहि, एलै हँ ओलो लोल करै लए, बुढ़बा के जरा के सब चलि जेतै। कते दिन कानत? एक दिन शुरू दिन फर्स्ट दिन आ दोसर दिन उतरी, जे दिन टूटते ते दिन लोग बभारि तोड़ि लै अंगना में, खूब कनैया। रातिमे जखन रसगुल्ला लालमोहन अबै छै तखन चुपचाप दऽ दै छियै, कहलकै भऽ गेल बड कल्ला। अंगनामे लोक नहि कहै छै हँ बंद करू आब भऽ गेलै। इएह जीवन चक्र छै। एहि जीवन चक्र के लेल बेसी माथा पेची नहि करी। जाबे तक जवानी रहे ओहि सब पर ध्यान दी। आप बाबा अहाँ सब पर ध्यान नहीं देवा के, आप पूरा भजन पर ध्यान दियो। के फुक्का तोड़ल के लऽ गेलै पर ध्यान नहीं दियो। ई दुनिये फुक्का छियै, एक दिन फूटि जेतै पूरा। जहन दुनिया नहीं रहते ई फुक्का कै दिन रहत? ताहि दुआरे रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। नंद बाबा कीर्तन करैत आबि गेला, हरिम जगाम शरणम उत्पातागम शंकित, उत्पातागम शंकित। उत्पात होइके जे दुर्घटना जे हुनका पता चललनि, राक्षस सब गामे गामे जा रहल छै मारे के लिए बच्चा सबके, कहीं हमर लला के नहीं किछु कऽ दिए, डर भऽ गेलै। डर भेलनि तऽ भगवान के भजन करऽ लगला, डर समाप्त। जहाँ राम तह काम नहीं, जहाँ काम नहीं राम। भगवान के नाम लेबनि तऽ डर समाप्त हेतै। भगवान के भजन करऽ लगलखिन। और इमहर देखियो लल्ला के दर्शन करे, लल्ला के मौसी जेना काल्हि आयल रहे मेकअप कऽ कऽ छम छम करे, तहिना लल्ला के एकटा मौसी ब्यूटी पार्लर में जाके खूब मेकअप करा कऽ आबि गेलखिन मौसी। एहि मौसी के नहि कहै छै ने। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ई कोन मौसी छथिन? तऽ कंसेन प्रहिता घोरा पूतना बाल घातिनी शिशंस्यचार निगणंती पुरग्राम ब्रजादिसु। ई बकासुर के बहिन छथिन पूतना। आ पूतना खाली बच्चे टा के मारै छै। ई पता चललै नंद बाबा के एहिठमा बधैया भऽ रहल छनि, तऽ हो ने हो लल्ला तै ने बधैया, बिना बच्चा के तऽ बधैया नहि हेतै। ई जे आबऽ लगलखिन तऽ देखलखिन बड सुन्दर सुन्दर लोक के जाइत। आ गोपी सब तऽ सुन्दर छथिन, गोपी गोपी छथिन। तऽ भेलै जे ई जे हम एखन एहन विचित्र मुँह लऽ कऽ जायब ताहिमे तऽ मैचे नहि करतै, सबटा सुन्दर लोक सब छै। सुन्दर लोक लगमे जेबै तऽ सुन्दरे बनि कऽ जाय पड़त, केहनो मुँह लऽ कऽ नहि जा सकै छी। ताहि दुआरे ई यद्यपि अत्यंत बूढ़, झुनकुट, दांत टूटल, पेट कोहासन, गाल पचकल, विचित्र मुंह, केश झरकल, लेकिन सबटा माया से सेटिंग कऽ लेलकै। की सेटिंग केलकै? ताम केश बंद व्यतिसक्त मल्लिका, पकलका केश के लाल लाल करा देलक, पकलका केश के ललका रंग से रंग देलकै, जूड़ा खोपा बना के ओहिमे महाराज ओ गिरिमहार लटका देलकै, ओ चंद्रहार जकाँ ओ पूरा खोपा में लागल, बड़ा सुंदर लगै छै। बृहन्नितम्बस्तन कृष्ण मध्यमाम, 16 साल के जवान भऽ गेलै, कतौ 200-300 बरखक बुढ़िया माया से भऽ गेलै 16 साल के। सुबास समकंपित कर्ण भूषण, अत्यंत पवित्र वस्त्र पहिर लेलकै हो, और कानक जे झुमका रहे ओ कर्णफूल एते सुंदर रहे जो चमके जे तऽ लगे जेना कि चंद्रमा और सूर्य चमक रहल छै। त्रिशोलसत कुंतल मंडिताननाम, अत्यंत मधुर मुस्कान, चेहरा पर मुस्कान सेहो छै लेकिन भीतर से तो जे छियै से छियै, ई मुस्कान से डरे एहन मुस्कान ओकर छै महाराज। मनोहरंतीम बनिता व्रजो कसा, जकरा दिस एक बेर ताकि दै छै ओकर मन के चोरा लै छै, हरण कऽ लै छै। गोप्य श्रियम द्रष्टुमिवागताम पतिम, गोपी सबके लगलनि जेना लगे लक्ष्मी जी बैकुंठ के छोड़ि देलखिन हेँ आ भगवान के एलखिन हेँ भेंट करे अपन बर के, एहन सुंदर भऽ गेलै। योषित्वा मायात्मानम प्राविशत कामचारिणी आकाश मार्ग से उड़ि गेलै, ओ डायरेक्ट नंद बाबा के घर में प्रवेश कऽ गेलनि। और एहि छठिहार छियनि भगवान के छठी। अबियो सरकार, बीच में बैसियो, बीच में बैसियो, जगह छै। हाँ बैसियो। हमर सबके गार्जियन छियै केदार बाबू, सदैव आशीर्वाद हिनकर रहै छनि हमरा सब पर में। 5 दिन 7 दिन पर खोजो करैत रहै छथिन जे भस के धिया पुता एते ध्यान हिनकर बनल रहै छनि। हमरा सब भले ध्यान नहि दियौ, ई सदैव ध्यान रखै छथिन। तऽ कहलखिन महाराज छठिहारक दिन रहै, छठिहार में बड काज होइ छै, पूजा पाठ सब, षष्ठी देवी के पूजा होइ छनि, मंगला देवी के पूजा होइ छनि। ई षष्ठी मंगला के छथिन? देवी भागवत में होइ छनि बच्चा के औरदा बढ़वे वाली षष्ठी देवी, बच्चा के जे ग्रह होइ छै ओकरा नाश करे वाली मंगला देवी, हिनकर पूजा होइ छनि। आइ काल्हि जे होइ तऽ हम छठिहार तऽ देखलियै नहि बड़ी दिनसँ, हमरा तऽ लगैए ककरो बच्चाके छठिहार देखना 20 साल से ऊपर भऽ गेल, याद नहि है छठिहारमे आब की सब होइ छै से। हाँ ई बुझै छियै पिकनिक सब जरूर होइ छै, निमंत्रण हमरो आबि जाइ लेकिन हम नहि जाइ छी। निमंत्रण सब खूब रहै छै, पूजा पाठ भले हो नहि हो, लेकिन प्राचीन कालमे जे छठि महारानीके कोबला ठाढ़ होइ छी पानिमे जाकऽ, ओ षष्ठी देवी आयु बढ़बै वाली छै, ताहि दुआरे ओकर नामे छियै छठिहार, ओकरो छठि कहि सकै छियै। षष्ठी देवीके ओहो दिन पूजा होइ छै। बोल प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। छठि में सूर्य भगवान के अर्घ किया देल जाइ छै? साल में जे एक बेर छठि में जे सब गोटे भगवान सूर्य के जे अर्घ दै छियनि 2 बेर, साँझ में और भोर में, ई किया देल जाइ छै? स्कंद पुराण में एलै हँ सूर्य भगवान के अपमान करे के कारण व्यक्ति के 3-4 प्रकार के ग्रह पकड़ लै छै। सूर्य भगवान के अपमान की छियै? भले भोर के हुनका जल दऽ दियौन, लेकिन अपमान केना होइ छै से पहिले बुझियौ। सूर्य के अपमान केना होइ छै? सूर्य भगवान के दिस थूक फेकनाइ हुनकर अपमान छियै। तऽ थूक फेके काल में एहि चीज के ध्यान राखी जे सूर्य अखन किम्हर छथिन। सूर्य भगवान के 2 दिशा छनि, प्राची मने सूर्य दिशा में प्रकट होइ छथिन, एना के अस्ताचल में इएह ने अबै छथिन, एना के नहि ने, एना के अस्ताचल में अबै छथिन। ताहि दुआरे 2 दिस कखनो भी देलखिन हेँ जे थूक नहि फेकबाक चाही, पूर्व दिशा और दक्षिण दिशा। सूर्य भगवान कुपित भऽ जाइ छथिन। मल त्याग और मूत्र त्याग नहि करबाक चाही 2 दिशा में, ई नियम देलखिन हेँ। जिम्हर सूर्य होयत ओहिमे दतमैनो नहि कयल जाइ छै, ताहि दुआरे दतमैनो उत्तर मुँहे कयल जाइ छै। दतमैन जे हम ब्रश करै छी से कोन कोन मुँहे करबाक चाही? उत्तर मुँहे करबाक चाही। और मल त्याग मूत्र त्याग सेहो सूर्य भगवान के दिस मुँह कऽ के नहि करबाक चाही, तऽ सूर्य कुपित भऽ के ओकरा 3-4 टा ग्रह की पकड़ि लै छै, तऽ साँप कटतै, पचहिया कटतै, विषपिपरी कटतै, अनेक प्रकार के शरीर में चर्म रोग भऽ जेतै। चर्म रोग जे शरीर में होइ छै से दुआरे होइ छै। और सूर्य के उपासना करू, रोज अर्घ देबऽ लगियौन, आ देखियौ ई सब रोग समाप्त होयत। तऽ ई साँप नहि काटै, बिच्छू नहि काटै, पचहिया नहि काटै, विषपिपरी नहि काटै, जहर युक्त जे जीव छै ओ नहि काटै, दंड नहि दिए। ताहि दुआरे साल में एक बेर यदि छठि में भगवान सूर्य के अर्घ दऽ दै छथिन तऽ भरि सालक हुनकर पाप हुनकर नष्ट भऽ जाइ छै। ताहि दुआरे लोक करैए। तैं सूर्य के उपासना प्रत्येक व्यक्ति के करबाक चाही। प्रत्येक दिन स्नान करे काल में या स्नान कला के बाद निवृत्त भऽ के भगवान सूर्य के अर्घ अवश्य दिए। कम से कम 3 बेर तो देबेटा करियन अर्घ, निश्चित रूप से अर्घ भगवान सूर्य के दिया। सूर्य भगवान आरोग्य के देवता छथिन। सूर्य भगवान के समय पर यदि व्यक्ति जल देते तो ओकरा जीवन में रोग नहीं भऽ सके। पहिलुका लोक सब तैं बेसी दिन जीबै छलखिन, सवेर उठि के सूर्य भगवान के अर्घ दै छलखिन हँ। जते विलम्ब हेतै ओतेक दोख लागत, जतेक सवेर देबै ओतेक बेसी पुण्य हेत। बच्चा भूखल छै, पाहुन द्वार पर छै, जते जल्दी सवेर मानदान कऽ दियौ। सूर्य भगवान सभक पाहुन छियै, सभक जे छै से गार्जियन छियै। तऽ सब रहथिन गोप गोपी सब छठिहारक व्यवस्था में, लल्ला असगरे पलना में खेलैत रहे। आब ई घुसि गेलखिन, जादू से सबके नजर बंद कऽ देलखिन, केओ बुझबे नहि केलकै। महाराज सुखदेव जी महाराज कहै छथिन जे नयत्र श्रवणादीनि रक्षोघ्नानि स्वकर्मसु कुर्वन्ति सात्वतां भर्तुर्यातु धान्यश्च तत्र ही। भूत प्रेत पिशाच जोगनी राक्षसी इत्यादि के पिशाचनी के जादू ओतहि चलै छै जतऽ लोग भगवान के भजन नहीं करैया। यदि प्रत्येक दिन भगवान के नाम, भगवान के सेवा पूजा, भगवान के लीला के कथा श्रवण ई यदि लोग करै छथि रोज, तो हुनका जीवन में, हुनका परिवार में भूत प्रेत पिशाच जोगनी जमात इत्यादि कखनो भी परेशान नहीं कऽ सकैया। भूतो प्रेत अपने कस्टमर के तकैत रहै छै। आ जे भगवानक भजन करते, जकरा मुंह पर दसो बेर भगवानक नाम प्रत्येक दिन, ओहि आदमी परम पवित्र छै भाई। राम राम कही जे जमुहाही, तिनहिन पाप पुंज समुहाई। एक एको बेर यदि हाफी एले राम यदि कहि देलकै एक बेर नहीं छै हाफी याद राम कहलखिन, एतनो यदि कहि देलकै तो ओकरा देह में पाप नहीं प्रवेश कर सके। भगवान के नाम कतेक सामर्थ्य तैं भगवान के नाम खूब जप करू, भोरे उठे देरी जप करू, नियम बना लिया। स्नान करे ले जाते से पहले 10 बेर भगवान के नाम, भोजन करे ले बैसब 10 बेर भगवान के नाम ल ले, यात्रा करब भगवान के नाम ल ले, कोनो भी काज करब भगवान के नाम ले, रात में वापस आयब भगवान के नाम ल ले, घर में प्रवेश करे से पहले, रात में फिर भोजन करे के लाम 10 बेर नाम ल ले, फिर रात में सोते काल में जाबे तक नींद नहीं ताबे तक भगवान के नाम ल ले। ई नियम कऽ लियौ ना, नियम कऽ के देखियौ अहाँ कतेक आनंद जीवन में आयत, अहाँके पता चलि जायत। पूतना मौसी लल्ला के उठा लेलखिन कोरा में, लल्ला देखलखिन, देखियौ हम गोलोक छोड़ के एलहुँ ई ब्रजमंडल में प्रेम आनंद लूटे ले, मौसी एले करहा पियावे ले। आम छी गुरीच पीवे वाला बच्चा अखन ई चिड़ेता लऽ के एले हैं, छाती में जहर लगेने, कालकूट जहर के लेप लगेने। कहू तो मौसी केहन छिछा हो। भगवान कहे बड़ कष्ट भले, कष्ट नहीं होइ छै तऽ लोग आँखि तक बंद कऽ लै छै, भगवान नेत्र बंद कऽ लेलखिन। एकटा महात्मा कहै छथिन नेत्र एहि दुआरे बंद केलथि, नयन मोदि शिव सुमिरन कीन्हा, नेत्र बंद कऽ के भगवान भोला बाबा के स्मरण केलखिन। सरकार जहर लऽ के मौसी एलै हँ, आ ई डिपार्टमेंट तऽ अहींके छी, हमर डिपार्टमेंट नहि छियै, ताहि दुआरे सम्हारियौ सरकार अपन डिपार्टमेंट। एकटा संत कहलखिन भगवान के नेत्र में सूर्य और चंद्रमा छथिन, भगवान जकरा दिस ताकि दै छथिन तऽ भगवान पर ओ माया तया नहि चला सकैया। भगवान ताकि देथिन तखन तऽ ओकर बुद्धि बदलि जेतै, बदलि जेतै तखन तऽ उद्धार नहि हेतै। तैं भगवान आँखि बंद कऽ देलखिन जे बुझतै बच्चा धिया पुता छियै, लऽ कऽ भागि जेतै एतऽसँ। तेसर नंबर जे पूतना मौसी के जे वास्तविक शरीर रहनि से 18 किलोमीटर के, हुनकर जे देह रहनि से कते टाक रहनि नमहर देह, 18 किलोमीटर के लंबाई चौड़ाई ओकर देह के रहे। हम अहाँ 3.5 हाथ के छी, आ पूतना मौसी रहे 18 किलोमीटर के। यदि भगवान तकथिन तो ओ जे ब्यूटी पार्लर वाला मेकअप छै से उजड़ि जेतै, आबि जेतै ओ मुँह झरकल वाला। ओ जे देखते यशोदा मैया हमर लला के लऽ के जा रहल, तऽ कहीं ओतै ने मैया प्राण के त्याग कऽ दो। आ यदि कहीं भयंकर शरीर प्रकट केलकै क्रोध करे के लेल, ओ जखने 18 किलोमीटर के तऽ सबटा घर घराड़ी हमर बाबा के ध्वस्त भऽ जेतै, बाबा के महल टूटि जेतै। तैं भगवान निष्बद्ध भऽ गेलै, लल्ला के लऽ के बाहर निकलि गेलखिन। बाहर एलखिन आबि कऽ प्रेम से जेना बच्चा के लोग दूध पियाबै छै, भले राक्षसी छियै लेकिन मातृत्व तऽ छै हृदय में, भले ओहिमे जहर मिलायल छै लेकिन दूध तऽ दूध पियते प्रेमे से। आँचर से झाँपि कऽ आ बड़ा प्रेम से ठोकि ठोकि के ओकरा दूध पियाबऽ लगलखिन। भगवान दूध पी लेलखिन, कियाकि पूर्व जन्म भगवान वचन देने रहथिन पूतना मौसी के। पूतना मौसी पूर्व जन्म में राजा बलि के बेटी रहथिन, जिनका द्वार पर बामन बन के भगवान गेल रहे। ओ जे बेटी देखलखिन, रत्नमाला नाम रहनि, रत्नमाला सुंदर भगवान के देखलकनि तो भगवान के बाल रूप देख के मोन भेलै, सेहनता भेलै ओकरा, भगवान हमरो जे एहन विधाता बेटा दैतै, दूध पियब तो ओकरा कोरा बच्चा नहीं रहे। भगवान लग अहाँ जे चीज के मनोरथ करबै भगवान पूरा करतै। भगवान कहलखिन कोनो बात नहीं माँ, अगिला जन्म अहाँके दूध पीब, हम बेटा बना। भगवान तो चाहते छथिन लोग हमरा बेटा बनावे, लेकिन हमरा अहाँके तऽ मतलब नहीं, हमरा अहाँके तऽ चाही कोठा घर घराड़ी गाड़ी। भगवान से कोन मतलब है? भगवान से मतलब है जो वस्तु दिया बात खत्म, धूप धूप लिया हमर आ वस्तु दियो भऽ गेलै, एहिसँ बेसी नहि। भगवान तऽ नौकर बनै लए तैयार छथिन। भक्तमाल में एकटा त्रिलोचन जी नाम के महात्मा भेलखिन। त्रिलोचन जी, भक्तराज त्रिलोचन जी। त्रिलोचन जी सब दिन साधु सेवा करै छलखिन। रोज हुनका गाम पर में हजारों हजारों व्यक्ति के भंडारा होइ छलनि रोज। अवस्था वृद्ध भऽ गेलै। त्रिलोचन जी सोचै छथि धिया पुता नहि रहे, केवल पति पत्नी। मोन में भेलनि जे केओ जे एकटा नौकर होइते, दरमाहा दैतियै, महात्मा सब जे रोज अबै छथि तिनकर सेवा पूजा ओ करिते आ जे लैते से दैतियै, ओकरा धन सम्पत्ति के कमी नहि रहै। मोन में सोचलखिन जे साधु सेवा करे ले एकटा नौकर होइते। अगले दिन भोर में जे दलान पर बैसल रहत कि एकटा देखलखिन छोरा के घूमैत कारी खटखट एकटा। बौआ नाम की छियै? ओ बच्चा कहलकै बाबा हमर नाम अंतर्यामी। वाह, नाम तो बड़ सुंदर छै, अंतर्यामी। अंतर्यामी सब कुछ जानने वाला, घट घट में वास करने वाला अंतर्यामी। बाबा नौकरी के खोज में घूम रहल छी, नौकरी के खोज में, लेकिन केओ राखिए नहीं रहल। तो रहे मोन पड़लै राते में तो भगवान के कहलिए, देखियो भगवान एकटा सुंदर। कहलखिन बौआ की सब अबै छ? कहलखिन एहिसँ पहिले जे महात्मा लगमे रहियै ने हुनका लग खाली भंडारे होइ छलैए। हमरा खेनाइ पिनाइ खूब नीक नुकुत बनबऽ अबैए, रंग बिरंग के तस्मई मलपुआ पछुआ पू खूब रंग बिरंग के, एक नंबर पूरी कचौड़ी, एक नंबर जे छै से साग प्रसाद मने सब्जी, ई सब बनबऽ अबैए, भात प्रसाद, बैकुंठी दालि प्रसाद। वाह, एहने तऽ नौकर के काज चले। हमरा दरमाहा कतेक लेबहक? जे दऽ देबै अहाँ। अच्छा भोजन की करबै अहाँ? कहलखिन देखियौ हमरा सब किछु तऽ बनबऽ अबैए, लेकिन रोटी हम नहि बनायब। रोटीके व्यवस्था अहाँके 4टा 5टा रोटीके व्यवस्था करऽ पड़त, या जतेक हमरा से 2-3 टाइम रोटी खाइ छियै, ई व्यवस्था अहाँ करबा दिअ और बाकी चीज हम कऽ देब। कहलखिन कोनो बात नहि, मलिकनि कऽ देथिन, कनियाके नाम, ओ रोटी बना देथिन। अंतर्यामी कहलखिन देखियौ शर्त एकटा है जे केओ नजर हमरा खेनाइके नहि लगबै, हम खाइ छी कनि बेसी, से यदि केओ टोकि देलक कहियो जे ई खेनाइ किया एते खाइया, ओहि दिन हम छोड़ि कऽ चलि जायब, कहबो नहि करब। भगवान छथिन अंतर्यामी बनि कऽ। भगवान नौकरी करऽ लगलै, खूब भंडारा ओहो से बेसी हेबऽ लगलै। बनबै छलखिन अमृत, एक बेर जे बाबाजी के चहट लागि जाओ तो छोड़ते? बाबाजी के जतऽ जजमान भेट जाइ छै तऽ बार बार खोज करै छथिन। आब तऽ महाराज बाबाजी पर बाबाजी एकदम त्रिलोचन जी गदगद, आ राति के त्रिलोचन जी के तेल लगा के जेत दै छलखिन खूब, आ मलिकनि अपन रोटी बना दै छलखिन, ई खाइ छलखिन 3 टाइम बढ़िया रोटी खाइ छलखिन, भगत प्रेम से बना के दै छलखिन तऽ 10-10 टा खा लै छलखिन। एक दिन त्रिलोचन जी के कनिया एकटा सखी बहिनपा दोसर टोल में, पछबाई टोल में, बिसौल टोल में हुनका भेंट करे लए गेलखिन। देखलखिन ओ सखी बहिनपा, नहि लोक पूछै छै, हमहूँ सब जाइ छी, बड़ा दुब्बर भऽ गेल छै, दुब्बर होइके लेल लोक तऽ दवाइ खाइए, हमसब भऽ रहल छी तऽ नीक बात छै। अहाँके की इच्छा है खूब मोट भऽ जाए, चललो नहि हुए? एक आदमी कहलक जे हम दुब्बर भऽ गेलहुँ, तऽ हम कहलियै की विचार, तते मोट भऽ जाउ जे लोक उठा के पर चढ़बै उठा के उतारे, शरीर तऽ एहने हेबाक चाही फिट हुए। सखी बहिनपा जे पुछलखिन एते दुब्बर किया भऽ गेलहुँ बहिन? कहलखिन की कहू, हमर मालिक से नौकर एकटा भेट गेलनि कतहुसँ। एहिसँ पहिले जे रहै छलै से सब तऽ अपने बनबै छलै, ओकरा लेल रोटी बेलैत बेलैत दुब्बर भऽ गेलहुँ। की कहलखिन? रोटी बेलैत बेलैत दुब्बर भऽ गेलहुँ। ई जा कि भगवान के कान में सुने पड़लनि, भगवान अलक्षित भऽ गेलखिन बिना कहने सुने। आ त्रिलोचन जी के नशा भऽ गेल रहनि ओहि अंतर्यामी से, जेना विद्यापति जी के उगना से भऽ गेल रहनि। ओ जे अलक्षित भेलखिन, साँझ में नहि एलखिन। कनिया से पुछलखिन, ये अंतर्यामी के नहि देखै छियै? अरे भोरे से नहि देखै छियै, तऽ भोजनो नहि केलक। किछु अहाँ कहलियै कि? तऽ नहि लगैए किछु कहने अभी। स्त्रीगण के आदत होइ छै। कहलियै, नहि, हम ओकरा तऽ नहि किछु कहलियै, लेकिन गेल रही पछुआइ टोल, तऽ ओतऽ एक आदमी चर्चा केलकै, तऽ हम बजलियै, रोटी बड्ड खाइ छै। कहलखिन, बा जुलुम कऽ देलियै। मोन पड़लनि जे ओ कहने रहै, हमर यदि भोजनके नजरि लगायल जायत तऽ भागि जायब। फेर मोन पड़लनि जे ओ तऽ ओतऽ नहि रहै, बुझलकै केना? हृदयमे ज्ञान आबि गेलनि, जेना विद्यापति जी गंगा जल पी कऽ ज्ञान आबि गेलनि जे ई साक्षात महादेव छियै। अंतर्यामीके वियोगमे पागल भऽ कऽ कानऽ लगलखिन, दर दर के ठोकर खाइत, अंतर्यामी, अंतर्यामी, अंतर्यामी। भगवान आकाशवाणी देलखिन, हे त्रिलोचन जी, अहाँके प्रेममे व्याकुल भऽ कऽ हम आबि गेलहुँ अहाँके एहिठमा। हमर बड्ड मोन रहै जे अहाँके सेवा करी, अहाँ इएह रूपमे हमर भजन करैत रहू, अहाँके उद्धार भऽ जाय। और तुरंते हुनकर देह छूटि गेलनि, परम पद के प्राप्ति केलनि। तऽ भगवान तक संबंध जोड़ै लए दिन राति एप्लीकेशन फॉर्म अपन बाहर में राखि देने छथिन, लेकिन हमरा अहाँके मतलबे नहि है। लेकिन विदाउट रिलेशन नोट कनेक्शन। जाबे तक रिलेशनशिप नहि हैत, संबंध नहि हैत, ताबे तक ओ जे ऑफर चाहबै से नहि भेटत। जेना आधार कार्ड से लिंक नहि है तऽ सरकारक कोनो भी योजना अहाँ लग तक नहि पहुँचत। अहाँ भले भारत में रहि रहल छी, नहि राशन कार्ड में नाम है, नहि मतदाता कार्ड में नाम है, नहि आधार कार्ड में नाम है, नहि अकाउंट है, अहाँ छी एतऽ गाम में, लेकिन अहाँके कोनो भी चीज नहि भेट सकै। ठीक तहिना भगवान के किछु मानि लियौ, भगवान हमर के छिया? माता छिया, पिता छिया, पति छियैत, पुत्र छियैत, गुरु छिया, कि शिष्य छियैत, कि चेला छियैत, कि नौकर छियैत? भगवान कहै छथिन, एवरीबडी, कोनो भी चीज अहाँ हमरा मानि लिअ, कोनो भी संबंध मानि लिअ। आ जखने संबंध मानि लेबनि तऽ भगवान तुरंत प्रकट भऽ जाइ छथिन। आइ वएह देखियौ, रत्नमालाके मोनमे भेलै जे एहने बेटा हुए। भगवान कहलखिन, भऽ जाय, चिंता नहि करू। लेकिन अगले क्षण जखन भगवान सम्पत्ति छीन लेलखिन, आब ओहि महिलाके मोन की भेलै? एहन बेटाके तऽ जहर चटा कऽ मारि दैतियै, हमर बाबूके सम्पत्ति छीन लेलक, सबटा नापि लेलक। भगवान कहलखिन, कोनो बात नहि माँ, इहो सेहनता अहाँके पूरा है। वएह दुआरे हुनका राक्षसी में जन्म भऽ गेलै। और आइ भगवान के दूध पिया रहल छै। भगवान ओ प्रेम से दूध पीबऽ लगलखिन। दूध पीबैत पीबैत जहर सेहो पी गेलखिन, चाटि लेलखिन जी लऽ कऽ। बच्चा के तऽ आदत होइ छै, जहाँ कोनो चीज खाइ लए देबै, पहिले जी लऽ कऽ चारू दिस ओ चोटै छै। तस्मिन् स्तनं दुर्जर वीर्यमुल्बनम् घोराङ्कमादाय शिशोर्ददावथ गाढं कराभ्यां भगवान प्रपीड्यत प्राणै समम रोष समन्वितो क्षिपत। भगवान ओकर जहर के पी गेलखिन और जहर के पीला के बाद भगवान प्राण सेहो पीबऽ लगलखिन, एक एकटा प्राण खींचऽ लगलखिन ओकर देह से। जाकि प्राण के पी गेलखिन, ओ देह में भयंकर वेदना भेलै, मर्म स्थल ओकर छाती फाटि गेलै, आँखि उलटि गेलै और ओ पैर लात पटकैत पटकैत, छोड़ू छोड़ू, भयंकर दर्द भऽ रहल है, छोड़ि दिअ, छोड़ि दिअ। भगवान छाती पकड़ने, भगवान छोड़लखिन नहि। सामुंच मुंचाल मिति प्रभासिनी, वो जोर जोर से